हमसब मधुबनीके बेलवारमे छी आओर एतऽ अपना सब अहाँ सब देख सकै छियै जे एकटा 8 फीटके देवालसँ बाउंड्री देल एकटा जगह अछि जतऽ अज्ञात लाश आइ भेटैत छनि लोकके। एतुका जे घास तास छिलऽ लए आबैत छथि ओहो गर्दन सिर्फ एतऽ छै, ओहिमे लड़कीके 14-15 सालके अप्रोक्स बता रहल छथि थाना जे अध्यक्ष छथि से सब जे 14-15 सालके अप्रोक्स लागि रहल छै कि ओकरे सर काटि कऽ एतऽ फेक देल गेल छै। लेकिन आखिर एहि तरहक काज कऽ के रहल छै आओर हमरा सबके लागैत अछि कि एखन आब जे एहि तरहक जे घटना सब छै से बेसिए देखऽ लए भेटैत अछि। फोन बहुत रास आबैत अछि, पहुँच नहि पाबै छी, लेकिन कोशिश रहैत अछि कि अगर एहन तरहक फोन आबै छै आओर एहि तरहक घटना छै तऽ हमसब पहुँची जरूर जे किया एहि तरहक घटना सब बढ़ल जा रहल छै। आओर देख सकै छी अपने सब जे ई लाश, ई जे माथा एखन एतऽ राखल अइ, सबसँ बड़का बात छै, सवाल छै जे लड़की जिनका माता पिता अगर जन्म दै छथिन तऽ हमरा लागैए लड़का बच्चा होइ या लड़की होइ, दुनूके एके जकाँ सपना लऽ कऽ सब पढ़ाबैत लिखाबैत छथि जे पैघ हैत फेर बेटीके बियाह दान, पता नहि कतेक सपना माय बाप देखै छथि। लेकिन जखन एहि तरहक कृत होइ छै तऽ हमरा लागैत अछि कि हमर सबके अगर मिथिला सन जगहपर, जकरा सबसँ बेसी शान्त आओर नीक जगह मानल जाइ छलै, ततऽ अगर लड़की सुरक्षित या बच्ची सुरक्षित नहि रहि रहल छथि तऽ ई बहुत चिन्ताके विषय छी। एखन हमरा सब सङ्गे रघुनी देहटके मुखिया प्रतिनिधि छथि, हुनकासँ बात करब आओर जानब सर केना भेलै एतऽ जे घटना भेलै, एहन तरहक घटना, एकटा लाश पड़ल छै, मने खाली माथा एकटा लड़कीके पड़ल छनि अज्ञात आओर केकरो पता नहि छै, गाँवके लोकके सेहो नहि पता छनि, तऽ की कहऽ चाहब? नहि, मॉर्निंगमे एखने 1 घंटा पहिने हमरा कोइ फोनसँ कहलक है जे एकटा बाउंड्रीके अन्दरमे खाली सर छै, तऽ हम देख कऽ फेर राजनगर थानाके फोन केलियनि हँ। आब केकर छै, एहिठमाके लोकलके नहि छै, बाहरसँ लगैए जे कतहु हत्या एकर अन्यत्र कऽ देल गेलैए आ एतऽ एहिठमा फेक देल गेलैए। खाली 13-14 बरसके लड़कीके ई डेड बॉडी छै, मने खाली सर छै, बॉडी नहि छै, खाली हेड छै एकर। अहीं सब पहिले देखलियै की एकरा? नहि, एहिठमाके लोकल जे घास तास करऽ वाली छै ने, वएह देखलकै। ओ सब फेर अहाँके कहलक? हँ, ओहिठमा से कोइ आदमी फोन केलकै थानाके, अहाँ सब? हँ, फेर हम फेर थानाके फोन केलियै। तऽ की लागै छै, मने बाहर से कतौ से आनि कऽ? बाहरसँ, बाहरसँ हँ। ओकरा बालमे रस्सियो बान्धल छलैए, लगैए जे बाउंड्रीके ओहि कातसँ, ई 8 फीटके करीब छै, कोनो सयान आदमी जुमा कऽ एम्हर फेंक देलकै। फेंक देलकै, केलाके बाद एतऽ आनि कऽ? हँ, एतऽ। आ चूँकि बाउंड्री खुजै नहि छलैए तऽ हमरा लगैए जे 10 दिनसँ पहिनेके ई हेतै। ठण्डा छै ताहि दुआरे बहुत ज्यादा ओ नहि डिस्ट्रॉय नहि भेलै, ओ महक नहि एलै? नहि, महक कखन नहि एलैए। 10 दिन पहिनेके लगै छै, पूरा फूलल सूजल छलैए। देख सकै छी अपने सब, लगभग 8 फीटके देवालके एतऽ हाइट छै आओर ताहिके बावजूद जे छै कतहुसँ इएह कहि रहल छथि एतुका जे जनप्रतिनिधि छथि सेहो इएह कहलथि हेँ जे कतहु आओरसँ एकरा मारिकऽ एतऽ बस फेकल गेलै। आओर राजनगर थानासँ एतऽ थानाध्यक्ष सेहो मौजूद छथि आओर लगभग जे प्रक्रिया छै से पूरा कऽ लेलथि है सब। आब एतऽसँ उठा कऽ लऽ जायल जेतै। जाँचके विषय छियै जे आखिर एहि तरहक कृत्य के केलकै आओर एतऽ आनि कऽ किया फेकल गेलै। सबसँ बड़का बात छै जे बेटी बचाओ बेटी पढ़ाओके नारा लागि रहल अछि हर जगह आओर जतऽ पहुँचै छी, बहुत रास एहन गाँवसँ हमरा सबके खबर आबैए जतऽ हमसब नहियो पहुँच पाबै छी जे लड़की सङ्गे एहन तरहक काज कऽ कऽ राखि देल जाइ छै। हालाँकि किछु 2-3 दिन पहिले हमसब फुलपराससँ सेहो रिपोर्टिंग कऽ कऽ आयल रही जतऽ लड़की सङ्गे एहन तरहक अमानवीय घटना कयल गेलै, जकर बाद 3 महीनासँ हुनकर जे घरके लोकसब छथि से थानामे दौड़ै छथि, लेकिन ताहिके बावजूद हुनका सबके कोनो एहन कदम थाना दिससँ नहि उठायल जा रहल छै जे आखिर किया कयल गेलै एहन तरहक काज। अगर एहि तरहक काज चलि रहल छै आओर एहि तरहक अगर हमसब देखिए आसपासमे तऽ कतेक डरके बात छै, ककर बेटी सुरक्षित छथि एतऽ? आइ अगर ककरो आओर सङ्गे भेल यऽ तऽ भऽ सकै छै काल्हि हमर सबके बारी हैत। तऽ इहोके बहुत जरूरी छै कि अपनामे लोक सचेत होथि। जनताके सेहो बहुत बड़का जिम्मेदारी बनै छनि, कियाकि थाना आओर पुलिस तऽ बादमे आबै छथिन, जनता सबसँ पहिले आसपास रहैत छथिन। हुनका सबके ध्यान रखनाइ जे आखिर आसपास हमर सबके कोनो एहन तरहक अगर काज भऽ रहल छै या हमरा सबके कनिकबो भनक लागैए तऽ ई जरूरी छै जे हमसब सचेत होइ जे किया भऽ रहल छै। अगर हमर पड़ोसी एहि तरहक काज कऽ रहल छथि या हमर जानल पहचानल लोक एहि तरहक काज कऽ रहल छथि तऽ लोक विश्वास ककरा पर करतै? तऽ बनल रहू हमरा सब संगे। एहि केससँ जुड़ल आओर जे अपडेट हैत हमसब जरूर राजनगर थानासँ अपडेट लैत अपने लोकनि तक पहुँचाबैत रहब। सहयोगी राजीव चौधरी संग स्नेहा झा, बेलवार, मधुबनी।